बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संहिता निर्माणक लेल परिपक्व आधार मधेश अछि, संचार मंत्री पोखरेलक कहब। काठ व्यवसायी सब द्वारा आंदोलनक घोषणा। एमाले अध्यक्ष खनाल के नया प्रधानमंत्री के रूप में अपन पार्टी स्वीकार करत माओवादी नेता गुरुंगक कहब। आ घरेलू क्रिकेट में 10 विकेट लेवा वाला पहिल बॉलर कर्ण। संचार मंत्री शंकर पोखरेल कहलनि जे संहिता निर्माणक लेल परिपक्व आधार मधेश अछि। रामानंद युवा क्लबक 25म वार्षिकोत्सव समारोहक उद्घाटन समारोह के संबोधित करैत मंत्री पोखरेल ई बात बतौलनि अछि। पहचान आ समर्थ के आधार पर निर्माण कयल गेल संघ मात्र पूर्ण रूपे सफल भ सकैत अछि, पोखरेलक कहब छलनि। किछु राजनैतिक दल पहचान के मात्र आधार बनाकर संहिताक मांग तर्क संगत नहि रहल पोखरेल टिप्पणी कयलनि अछि। मधेश आंदोलन के सामाजिक विद्रोह के संज्ञा दैत एकर सम्मान केनाइ जरूरी छैक, पोखरेल बतौलनि अछि। क्लब प्रत्येक वर्ष का सरस्वती राजनारायण प्रतिष्ठान पुरस्कार मैथिली कला एवं साहित्यक क्षेत्र में अपन योगदान देनिहार रमेश रंजन झा के प्रदान कयलक अछि। क्लबक अध्यक्ष दिवेंद्र ठाकुर के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में क्लबक पूर्व अध्यक्ष अवधेश पोखरेल, जीवनाथ चौधरी, बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष दिगम्बर राय, एकीकृत माओवादी धनुषा जिला इंचार्ज रोशन जनकपुरी सहितक व्यक्ति सब अपन अपन विचार रखने छलथि। सरकार द्वारा वन पैदावार जन्य कारोबार में लगाओल गेल बंदेजक विरुद्ध काठ व्यवसायी सब आंदोलनक घोषणा कयलक अछि। काठ व्यवसायी सब धनुषा में सौ मिल सब बंद करक संगहि काठ एवं जारनि बिक्री वितरण बंद करक घोषणा कयलक अछि। नेपाल वन पैदावार उद्योग व्यवसायी संघ जनकपुर आई पत्रकार सम्मेलन क सरकारक निर्णय विरुद्ध आंदोलन करक घोषणा कयलक अछि। व्यवसायी सब द्वारा खरीद कयल गेल काठ अविलंब व्यवसायी सब के उपलब्ध कराबक, जंगल में नष्ट भ रहल काठ तत्काल संकलन कर राष्ट्रीय संपत्ति के सुरक्षा करक, राज्यक तरफ सँ नियमित रूपे काठ एवं जारनि उपलब्ध कराक उपभोक्ता के खरीद बिक्री करक वातावरण बनावक सहितक मांग राखि व्यवसायी सब आंदोलित भेल अछि। विगत आषाढ़ 32 गते से सरकार तराई तथा भीतरी मधेशक 24टा जिला में सार्वजनिक एवं राष्ट्रीय वनक काठक कटानी में अनियमितता भेल कहैत काठक कटानी में पूर्ण रूपे बंदेज लगौने अछि। जिला अध्यक्ष राम कैलाश प्रसाद शाह जानकारी देलनि अछि। तहिना सरकारक एहि निर्णय से पहिने काठ खरीद करबा लेल पूंजी लगा चुकल धनुषा काठ व्यवसायी सभक करीब 4.5 करोड़ रुपया अनिश्चितता में पड़ल शाहक कहब छलनि। संघ अपन मांग अविलंब पूरा करक मांग करैत आगामी 8 गते से काठ जारनि फर्नीचर बंद करक, पैदावार में आधारित संपूर्ण औद्योगिक प्रतिष्ठान सबके काठ जारन के आपूर्ति सुचारू करक मांग सहित बैनर टांगक सहितक संघर्षक कार्यक्रम के घोषणा कयलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी नेता देव गुरूङ एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के नया प्रधानमंत्री के रूप में अपन पार्टी स्वीकार करत बतौलनि अछि। आई राजधानी में आयोजित कार्यक्रम में गुरूङ एमाले के नेतृत्व स्वीकार करके पार्टी के पुरान निर्णय कायम रहल बतौलनि अछि। ओ कहलनि, पहिल दावी हमरे सभक हैत, मुदा हमर नेतृत्व दोसर के स्वीकार करके अवस्था नहि रहला सँ एमाले अध्यक्ष खनालक नेतृत्व के स्वीकारक लेल तैयारी छी। रामचंद्र पौडेलक उम्मीदवारी खारिज भेल या कायम रहल विवाद विशेष अधिवेशन से निर्णय लगाबऽ पड़त में गुरूङ जोर देलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी रामचंद्र पौडेलक विकल्प देब अपन पार्टी तैयार रहल बतौलनि अछि। राजधानी में आई आयोजित कार्यक्रम में केसी पौडेलक उम्मीदवारी बहुमत से अस्वीकार कर प्रधानमंत्री निर्वाचन के नया प्रक्रिया शुरू हैत त कांग्रेस विकल्प देव सकत स्पष्ट कयलनि अछि। ओ कहलनि जे कांग्रेस में प्रधानमंत्री के 1 से 1 विकल्प अछि, पौडेल के विकल्प पार्टी देव सकत। हथियार आ लड़ाकू विहीन नहि बन धरि माओवादी के नेतृत्व कांग्रेस के स्वीकार्य नहि हैत कहैत माओवादी संग सहकार्य करके या संयुक्त सरकार बनाबऽ के विषय में अपना योजना सब सकारात्मक रहल स्पष्ट कयलनि अछि। कार्यक्रम में एमाले सचिव युवराज गेवाली पौडेलक उम्मीदवारी के विपक्ष में 301 मत पहुंचा क खारिज क देव स्पष्ट करैत नया प्रक्रिया में माओवादी बाहेक ककरो नेतृत्व स्वीकार कर तैयार रहल बतौलनि अछि। ओ कहलनि पौडेल के एखनुक प्रक्रिया सँ कोनो हालत में प्रधानमंत्री मानक के पक्ष में नहि छी, फिर्ता लेत त स्वीकारल जा सकैया। जनकपुर वासी सब आगामी 11 गते धरि विद्युत के दिवा सेवा से वंचित होबत जा रहल अछि। विद्युत प्राधिकरण वितरण केंद्र से प्राप्त जानकारी अनुसार हेठौड़ा से ढलके भर धरि के ट्रांसमिशन लाइन मरम्मत भ रहला के कारण भिनसर 10 बजे से बेरिया 4 बजे धरि विद्युत सेवा अवरुद्ध कयल गेल अछि। 132 केवी लाइन में ऑप्टिकल फाइबर में मरम्मत भ रहला के कारण आगामी 11 गते धरि विद्युत के दिवा सेवा अवरुद्ध रहत जनकपुर शाखा प्रमुख सूरज कुमार सिंह जानकारी देलनि अछि। दिवा सेवा अवरुद्ध रहला के बादो लोड शेडिंग के समय में कोनो प्रकार कमी नहि कयल गेल प्राधिकरण जनौलक अछि। धनसा में ट्रैक्टर के ठोकर से एकटा वृद्धा गंभीर रूपे घायल भेल अछि। धनसाक रघुनाथपुर वार्ड नंबर 4 में स्थानीय 60 वर्षीय वृद्धा सुकमेल देवी शाह गंभीर घायल भ गेल अछि। ज एक त 3165 नंबरक ट्रैक्टर से गंभीर रूपे घायल शाहक इलाज जनकपुर में संभव नहि भेला के बाद धरान रेफर कयल गेल अस्पताल स्रोत जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी भातृ संगठन वाईसीएल के ब्यारेकी संरचना भंग कयल अछि। आइ भोरे बैसल माओवादी स्थायी समितिक बैसार में वाईसीएल के ब्यारेकी संरचना भंग करक निर्णय कयल अछि। एहिसँ पहिने माओवादी वाईसीएल के अर्धसैन्य संरचना भंग करक बेर बेर प्रतिबद्धता जनौला के बादो कार्यान्वयन नहि केने कहैत अन्य दल सब आलोचना करैत आयल छल। काठमांडू के नया बाजार स्थित अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डक निवास नया बाजार में बैसल बैसारक बाद प्रवक्ता दीनानाथ शर्मा कहलनि जे दोसर दल सब कहने जकाँ जथाभावी वाईसीएल समूहगत रूप में भेटल ओहि के भंग करक निर्णय भेल अछि। कांग्रेस एमाले सहितक दल सब वाईसीएल के अर्धसैन्य संरचना भंग क कब्जा संपत्ति फिर्ता आ जनसेनाक समायोजन नहि कर धरि सरकारक नेतृत्व देव नहि सकत कहैत आयल समय में माओवादी लेने एहि निर्णय के अर्थपूर्ण मानल गेल अछि। एहि बीच माओवादी नेपाल के शांति प्रक्रिया में सहयोग करैत आयल राष्ट्रसंघीय मिशन अनमीन के म्याद थप करबाक निर्णय सेहो कयलक अछि। अनमीन के म्याद थपक लेल दलीय सहमति जुटाबक लेल विमर्श के निरंतरता देल जायत प्रवक्ता शर्मा जानकारी देलनि अछि। अनमीन के समय सीमा यह पुष मसांत में समाप्त भ रहल अछि। संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवाद समाधानक लेल गठित उच्च स्तरीय कार्यदल के समय सीमा नहि थपऽ के निर्णय भेल अछि। संविधान सभा में प्रतिनिधित्व केनिहार 27 दलक आइ बैसल बैसार में कार्यदल के समय सीमा नहि थपऽ के सहमति भेल अछि। बैसार में संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवाद सब में संवैधानिक समिति आ संविधान सभा से सहमति खोजऽ के लेल दल सब सहमत भेल अछि। एहिसँ पहिने बैसल माओवादी स्थायी समितिक बैसार में संविधानक विवादित विषय समाधान करक लेल गठित उच्च स्तरीय राजनैतिक कार्यदल के समय सीमा नहि थपक निर्णय केने छल। माओवादी सहित किछु छोट दल सब संविधान सभा संवैधानिक समिति के सक्रिय बनाकर कार्यदल सहयोगी के भूमिका मात्र निर्वाह कर पड़त तथा कांग्रेस नेकपा एमाले सहितक दल सब बाकी विवादित विषय में सहमति जुटावक लेल कार्यदल के समय सीमा थपक अडान लेने छल। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड संयोजकत्वक कार्यदल के समय सीमा अघन 25 गते समाप्त भेल अछि। कार्यदल संविधान निर्माण के क्रम में देखल गेल 210 मध्ये 127 विवादित विषय में सहमति क चुकल अछि त राज्य के पुनः संरचना शासकीय स्वरूप सहितक मुख्य विषय में विवाद कायम अछि। मेक्सिको के एकटा पेट्रोलियम पाइप लाइन में विस्फोट भेला से कम से कम 27 गोटे के मृत्यु भेल अछि त दर्जनों घायल भेल अछि। पाइप लाइन से पेट्रोलियम पदार्थ चोराबऽ के क्रम में विस्फोट भेल बताओल गेल अछि। युएब्ला प्रांत में भेल एहि विस्फोट के संबंध में अनुसंधान काज के आगू बढ़ाओल गेल मेक्सिको के सरकार जनौलक अछि। शक्तिशाली विस्फोट के बाद पाइप लाइन में आगि लागल छल, जाहि के कारण सयौ स्थानीय वासी सब अपन घर छोड़ कर सुरक्षित स्थान दिस भाग विवश भेल छल। आगिलगी के कारण दर्जनों घर तथा कार सब क्षतिग्रस्त भेल अधिकारी सब जनौलक अछि। विस्फोट भेल क्षेत्र मेक्सिको के राजधानी मेक्सिको सिटी से करीब 80 किलोमीटर पूर्व में पड़ैत अछि। स्थानीय एकटा अधिकारी के अनुसार एहि घटना में 52 गोटे घायल भेल अछि। विस्फोटन से ओहि क्षेत्र में 32 घर काम नहि लागऽ जकाँ जरि कऽ नष्ट भेल अछि त करोड़ों के भौतिक संपदा सब नष्ट भेल बताओल जा रहल अछि। क्षेत्र नम्बर 2 वीरगंजक अविनाश कर्ण घरेलू क्रिकेट में 10 विकेट लेवाला पहिल बॉलर बनल छथि। राजधानी में जारी अंडर 19 राष्ट्रीय क्रिकेट प्रतियोगिता में क्षेत्र नम्बर 6 बैतडी विरूद्ध आई भेल खेल में 6.1 ओभर बॉलिंग करैत ओ 10 विकेट लैत राष्ट्रीय कीर्तिमान कायम कएलनि अछि। एहिसँ पहिने Mehboob Alam world cricket league division 5 के खेल में मोजाम्बिक विरूद्ध 10 विकेट लऽ कऽ कीर्तिमान कायम कएने रहथि। खेल में बैतडी के 135 रन सँ हरबैत वीरगंज समूह उप विजेता होइत अंतिम 4 में पहुंचल अछि। त्रिवी क्रिकेट मैदान कीर्तिपुर में जीतक लेल 191 रनक लक्ष्य के पाछा करैत बैतडी के वीरगंज 55 रन में ऑल आउट केने छल। तहिना पुलचोक स्थित इंजीनियरिंग कैंपस के मैदान में आई भेल समूह बी के खेल में क्षेत्र नंबर 5 नेपालगंज क्षेत्र नंबर 1 विराटनगर के 84 रन से हरौलक अछि। जीत के लेल 208 रनक लक्ष्य के पाछा केने विराटनगर के नेपालगंज 123 रन में ऑल आउट केलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संहिता निर्माणक लेल परिपक्व आधार मधेश अछि संचार मंत्री पोखरेलक कहब। काठ व्यवसायी सब द्वारा आंदोलनक घोषणा। एमाले अध्यक्ष खनाल के नया प्रधानमंत्री के रूप में अपन पार्टी स्वीकार करत माओवादी नेता गुरुंगा कहब। आ घरेलू क्रिकेट में 10 विकेट लेवा वाला पहिल बॉलर कर्ण। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। मन में अपन गुरु यही नाच गान सुन पूरत मनोरथ सबके।